सोलह सिंगार सब बेकार हम जाइ छी नैहर सोलह सिंगार सब बेकार हम जाइ छी नैहर अभोगिया भुटबा सैया मिलल एक ही नंबर के बिहर अभोगिया भुटबा सैया मिलल एक ही नंबर के बिहर हई चल बाप लग नहीं दागि दै छौ नहीं दै छी खाना मारे ताना कहियो खा लेबौ जहरी नहीं दै छी खाना मारे ताना कहियो खा लेबौ जहर अभोगिया भुटबा सैया मिलल एक नंबर के बिहर अभोगिया भुटबा सैया मिलल एक नंबर के बिहर चल बाप लंग दऽ आबै छौ पाँती पाँती दागि देबौ अरे अभोगिया चल ने बाप अरे। लग दऽ आबै छौ पाँती पाँती दागि देबौ तू ओतै रहिहे बापे लग। जनाइते मारली तनाइते चल ना हम अपना चल। बाप के सबटा बात कहबो अब ओते थकुचबा देबो रे अच्छे अच्छे ककरा ठोकतै थकुचबा छौ? देबो अभिये तोरा चल चल कथी चल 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 कथी चल चलै छी पाँती दागि देबौ बाप लग चल हमरा दागबी चल ना हाँ, तोरा चल। देखा दै छियौ ठीक छै। थुरबा नहि देलियौ हम ठीक अपना छौ, ठीक नैरा छौ, मे चल। तब कहिहे तू हमरा चल चल हमरा ठोटिएबी ठोटी से तोरा दाबि के हम एनी हम मारि दितियौ चल चल एनिये मारि दितियौ चल तू हमरा ठोटी दाब दे चल नहि कुछ कहै छौ तें चल ने तू आँय, हम अपना बाप भाय के इज्जत राखने छी तैं रे तें तू हमरा पैज ले ले चल बापे लग नहीं चल गाँव घर के लोग सब देखत हमरा नैहरा में तऽ की कहत बाबूजी बाबूजी की भेलनि बाबूजी की भेलनि हिनका पानि दी लोटा मानि कऽ कनिया कनिया हमरा हमरा सपना में बुझा रहल है कि हमर बेटी कतौ कानि रहल हन आ कहि रहल हन बाबू हो सहोदरा बुझलियै अब कहू कि अवस्था में हमरा की करे के चाही आ अवस्था में की करे के चाही बाबूजी अगर हमरा से पूछे छथिन हाँ तो हम तो इएह कहबै कि 5 किलो चाउर लऽ कऽ नहि चाउर तऽ 5 किलो खुदियो लऽ कऽ जैथिन दाइके मिलबथिन हाँ मिलबथिन सही बात कहै छी सही बात कहै छी हमरा बेटीके बुझा खर्ची घटि गेल हन ताहि दुआरे कहैया बाबू हंसा होता कुर्ता लाओ कुर्ता लाओ 5 किलो चावल लाओ जल्दी जाकऽ बेटीके देखबै छी बाप रे बाप नहि जानि की भेलै की नहि से नहि जानि हमर बेटी बाबूजी लेथिन सपना में कनै छै कुर्ता लेथिन हाँ सपना में कनै छै लेथिन चाउर लेथिन 1 किलो आलू सेहो छै जा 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 देखियौ देखियौ जकर नाम छै वएह बात भऽ गेलै आइ बाबू सहोदरा गद्दा गद्दा औ केहन घर में शादी हमारा कराइए देला कहो बाबू सहोदरा की भेल हाय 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 लहमान किरदानिया बेसुक वाला भात भऽ जाय बेसुक वाला भात भऽ जाय कथी भऽ जायत बेसुक वाला की भेल दाइ ये भौजी ये भौजी हमरा तो गला में फांसा बनाइए देलौ ना ये ये दाइ भेल कि से तऽ कहू अपना बेटी के राखू नहीं लो जाब हम अरे चुप रहू बात अहाँ से कहै छी हम चुप कथी रहू चुप रहू रे? कथी भेलै किया हमर दाइ के मारै छी अहाँ दाइ की भेलौ जल्दी बात बात तू की भेलै दाइ बाबू मरते मरते देहिया के लाल टारे सा कहिए देला तना हो देखियौ तो कनिया कनिया देखियौ तो कहाँ जाइ चलकै हँ आँय? केना देखी बाबूजी बाद हम देख लेबै बाप रे बाप रे बाप नहि कानू बाप दाइ नहि कानू ई हमरा श्वासन के बेटी के दूध देल गोरा हाय हाय ये लहमान फेर देखू ये कोन किरदानी आय किया मारै हद से छी ज्यादा आगे नहीं बढ़ू नहीं ओहो तो न बरुआ हद से अपन जा बढ़ जाता आगे बात सब बुझ लिया हमरा बढ़ जा बढ़ जा तो की कर जा की बुझ जाइए की बुझ ये जाइए नैते ये भौजी ये नैते हमरा मारै है बेरी बेरी ना ये एक मिनट ये लहमान हाँ। कथी भेलै किया मारै छी एते हमर दाइ के आय बदमाशी करते तो मारबै ना कथी बदमाशी करै कथी बदमाशी हमर बात नहीं मानैया कोन बात अहाँ के नहीं मानैया। जे कहै छै से। कथी अहाँ कहै छी जे अहाँके बात नहि मानैया? कनि कहू हमरा। सेहो नहि केलक। कथी नहि केलक? ना कोनो खाइ ताइ लए देला सेहो नहि दैया टाइम टेबुल। हाँ। और कोनो कपड़ो सब कहलहुँ खींच लै सेहो नहि खींचैया हमर। अच्छा। देखियो देखियो तऽ ई बात कते तऽ झूठ हमरा लग बाजैया भौजी। ये हम ओना कऽ सकै छियै? नैहरा में रहे चलिए तऽ बाबू के धोती खींचे दे चलिए। हाँ। कुर्ता खींचे दे चलिए। हाँ। अस्से मर्दाबा कलंक जरे है ये। छोड़ देबो। कलंक जोड़े है हमरा। नमा धोले छोटिया छोटिया धोले सीधे। दाया वो के तो बात धोले, के। हमारे अहाँ तो हो बताओ, गया। अहाँ बताओ की बात है? धोले। ये भौजी ई सोना सन के बेटी के हमरा जे दुख दैया का आय 13,500 रुपया दहेज आके दे। हमरा लेके सोना बेटी है, हमरा लेके नहीं है। राखो अहाँ बेटी के। हमरा ले सोना है। हाँ, हमरा लेके नहीं है। यहाँ के लिए तलहा है का? हाँ, हमरा लेके तलहा। हमरा ये बेटी के भौजी, तो कपड़ा एने में आपस सुनू खा ये। गेली। की कहै छियै? ये मर्दाबा के एकेटा दिक्कत छै आ से कहै छै तै कारण हमरा मारै लए उठै है बेरी बेरी। कोन ये। दिक्कत है दाई? बात बात कोन दिक्कत है? आय बाबू तोरा कोना बता दिया? जा। तोरा कोना बता दिया ई सब चीज? हमरा बतिया वाला नहीं बात है से। तू तोहर हम बेटी छियै, तोरा तऽ नहीं बता सकै छियै, भौजी के बता दै छी। त बताई बताई भौजी के बताई। कहू कहू भौजी। दाइ, हमरे कहू। हाँ कहू। देखियो। हाँ। मनसा के कते उम्र भऽ गेलै आय? हाँ। आ से भुटबा मनसा जे है हाँ बिछौना पर जाय है सुतै ला तखन ते के मुति दे है ये। गे my गे पूरा my. तोसक के बदरा बदरा कऽ दे है भिजा के। आ ये बिछौने में मुति दैया? आ हठो गाड़ी कहत हमरा रोज के रोज कहत खींचै ले इंडा पर जाके। अब सोचियो तो हम कनिया मनिया भऽ के हम इंडा पर जाके हम ओकर खेनरा सब खींचू आए कहू तऽ। गे my कनिया गे my. कनिया दाई की कहलकै से हमरा कहू तऽ की बाबूजी, कहलकै? हम की कहिए हिनका, लेहमनमा हाँ। बिछौने पर मुते छथिन। कथी तो सब पर मुतै है? हाँ। आहि रे बाप, यौ यौ निर्लज्जा बेलज्जा, अहाँके शरम विचार नहि होइए? आँय तो सक देली अहाँके सुतै लए, कोइ हाँ। पर चढ़ि कऽ मुतै लए? आँय से कहलक बेटी? हाँ। तऽ कहत नहि, आँय? बुझियौ तऽ कहत सही नहि। तोसक गिला अहाँ जे कऽ मुतबै देतै। तऽ कहतै नहि, आँय? केहन छी यौ, तेहे आँय? तोसक नहि खींचै छै तेहे कारण हमरा कनि बुझियौ मारैत रहऽ। यौ। 5,000 रुपया में तोसक ई देने कोनो रहियै बात तऽ। भेलै? कोनो बात भेलै? मुँह तऽ अपने मारबो उनटल अहीँ, आँय? अहीँ मुतबे करबै, अहीँ मारबो हम करबै। आधा किलो छोहरा खेलियै तबो बंद नहि भेलै। आई रे बात, यहाँ के बीमारी है छोहरा के लिए नहीं बंद भेलै तऽ हमरा बेटी के कोन दोष है? आँय? हम की करियै? मुतै छी खुदे या नाव लगा ओ छै हमरा बेटी के? बाबू हो छौरा केतनो खा लेते मनसा तऽ बंद हेतै। हो बाड़ी में जखन ते रात के गिदर हुआ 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 केलक कि तखन ते गोइते दे हेकर डर से। डर से। आई रे बाप। देखो तऽ। ई तऽ यहाँ के अपन बीमारी है का। आय गिदर के आवाज सुन जा के डर से मुती लग जाय है बिछौना पर। हाँ। तऽ फेर हमरा बेटी के क्या हमारे किया बैठे मारली छियै? हमर दाई के? आँय? इएह दुआरे नहि खींचै छलै पोता तऽ। भोगिया नहि खींचै। नहि अरे खींचै तो छलै। तो भैया हाथ धोतै के अपने धोब ना? बुझियौ ना। कि हमर ननदा के नौकरानी है, आँय? ये भौजी एक दिन रहतै। ई बेतुक वाला बात भेल मेहमान। आई बात के लेल हम बहुत जाय बात बढ़ सकै आगे। हाँ पर पंचायत सही तऽ उतारि देब हम आ घर घर बिका देब। सही कहैया। ओ सब बिकवा दे। 3 छोड़ के भीतर में हम डलवा देब अहाँके। वहाँ तऽ छोटी बेर हमहूँ दुखवा देब अहाँ से पहिले। हे, आगे बेसी की नहि बाजू, नहि बाजू बेसी, एक तऽ एक पिता के छी नहि। एकरा करे ना तोड़ देना। नहि, नहि। जनै के हमरा मारै त्याल हम भरि रास्ता। नहि लड़ू ना। मारै त्याल भौजी मारै। आ ये कते बर्दाश्त करबै ये? नहि ए, हे, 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 दाई, ये छोड़ू नहि, हे। माय के। देखो, देखो। बाप रे, बाबूजी छोड़ब का? ए, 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 दाइ के। ये दाई छोड़। देखो, देखो। की हाय, हाय, ले हमर मत छोड़ो, ये। आब हम ये छोड़ू ना। तोरा गाँव में नहीं ये दाइ गे। पक्का सब रे। दाइ। बात कर तू जा, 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 जा। कहीं कुछ करबी तऽ हमर बाप मार। हे, हे, हमर हे, भौजाइयो हे, मार। हे, हे, सब मिल के मार दो। आइ जा। सब मिल के मार दो भोगिया। आइ, अहाँके याद हुए अहाँके चाल ठीक है का? आइ, हाँ, अपना बेटी के सम्हारि लिअ। यौ, ससुर ससुराल अपने में आपके समझ जाउ अहाँ। सुनू तऽ। हाँ, अपना बेटी के सुनू सम्हारि लिअ। हमर बात। बेटी के सम्हारि लू। सैया बिछाना डाही पर के मुतै बेटा छियै, एक नंबर आ के ऊपर है। से हमर दाई के मारै छियै, ससुराल में आबि के पहलवानी करै छियै, बुझियौ तऽ। पहलवानी करै छियै ना। बाप के ओ सामने हमरा सामने में, हमरा सामने अहाँ में। बेटी के सम्हारि लिअ। अहाँ समझ जाउ। हम समझिए। तऽ बात आगाँ बढ़ि जाय। अहाँके बढ़ि जायत आगे बात। देखो पूरा गांव के लोग सब ई तमाशा देखै बेठुल्ला छै। हमरा बेटी के कपार में बथा गेल। बाबू लोग सब कहलकै जगह जमीन जथा है का भुल्ली चारिटा भैंसी है तऽ सहिए मे छै। अपन के दोकान है आ ताहि दुआरे कऽ देलियै आय आ से हमरा बेटी के दुख दे। से देखथिन गन, ई केहन ई मर्द हमर के? बैसा के घर नहि में लालक खलक भौजी। घुस गेल रे बेलज्जा। टेम्पू घर में पर खलक बैसा के ढुकि ना। गेल एखन ना। ई अपना गांव से जे मारैत हमरा अहाँके यार खलवा ढुकि गेल। पूरा गांव के लोग सब तमाशा सब गांव के आदमी सब देखे के छै। दाय के बुझल दाय तऽ- तऽ पूरा नाम घिना भरि देतै। रास्ता गे। ओ बाबू की बाप कहै रे छै? बाप। बाप रे। तऽ चौक पर तऽ पूरा गांव भर के लोग देख लेने होतै। आय पूरा हे, गांव के- इज्जत ना हमरा घर के लोग के। कनि छुटनो नहि गेलै। हे, हाँ, ई लेहमनवा बहस गेलै, बहस गेलै लेहमनवा। तुम तुम कर बजा देलो बजा देलो। देख देख देख, बाबूजी छोड़ देथिन न, देख बाप रे ई दाय। हे हे यो छोड़ रे यो लेहमन यो देख देख गई गए के पांच सौ चिकन लटक गेलै गए गए ये दाय। ए छोड़ बाबू दे। हमर बाबू के मार के लगे रे रे हमर बाबू पैच पैच भर माय गे बाबूजी। जे न मन में पदा पदा भय लग रे बाप। सर बहिनी। बाबूजी। सर, आय ओते किया छोड़ देलखिन गन्हा देलखिन? यहाँ गाय छलै पेट में जखने न मनवा पी पीठ पर चढ़ के छोड़ दही पीछे से छूट गेलै। हमर बाप के बुढ़ारी के हड्डी छल अखन देख। बाप रे, तेहन गैस केना छलै। नाक के रोम में है जेना लागे नाक पर माछी तैयो हम बैसल। हार नहीं मानब, भले हवा छूट गेलै पीछे वो हवा हवा में चल गेलै लेकिन छोड़ब नहीं यहाँ के। ओ के ना छोड़ो। फंसा देब वहाँ के। ओ के फंसा कोर्ट दे। कचहरी देखा देब वहाँ के। ओ से बेसी छै पाप। घर घाड़ी बिकवा देब वहाँ के। अहाँ के बिकवा दे। चलथिन। अहाँ के बिकवा दे। झूठक लड़ै छथिन आय। लड़बै नहीं। शांत भऽ हट्ठा से कप्पा फाड़ि देब हम। बाबूजी अगर कपार फाड़ि देथिन तऽ मर जेतै हिनकर बेटी, विधवा भऽ जेतै बाबूजी, विधवा भऽ जेतै। से तऽ सहिए कहलियै कनिया। चाहै छथिन बेटी के विधवा करू। से तऽ बात बिसरि गेल रहियै हम। बैठथिन। आय। बैठथिन तऽ आराम से बैठथिन। आ बूढ़ के हड्डी छै, अगर टूटि टूटि जेतै तऽ दोबारा जुड़े वाला नहि है बाबूजी। किया से लड़ै तऽ सहिए छथिन? कहै छै बोर के हड्डी लेट से जुटै है। आ दाय देखू अत हल्ला गुल्ला नहि करू, आब मेहमान अत लऽ के आबि गेल तऽ कोई बात गाँव में से नहि। खैला। देखो निकाल। देखो। रे रे कटकी धलल। कोई बात नहीं, मेहमान अहाँके भूख लागल तऽ कहू ना हमरा, हम दै छी पछबी खाना कऽ निकालि देबौ हम अखन से कऽ। पछबी। हे, दाय नहि बाजू, नहि मार बाजू, बौसी। नहि बाजू, शांत रहो, बैठू तऽ। मर्दाबा कहाँ के? बुझियौ। बैठू अहाँ। आय आखिरी जे है झगड़ा पूरा जे है खत्मो नहीं भेलै। आ ई बेथुल्ला कहे खाना दिया खाना बुझियौ तऽ। कोई बात नहीं बाबूजी, मेहमान छथिन, मेहमान के ना नहीं कहल जाइ छै, किया ना बजै छथिन? आय कथी बजै मेहमान? ठीक है। केहनो छै तऽ हिनकर जमाइ छै। खुआ दियौ तऽ खुआ दियौ। हाँ तऽ खुआ दै छी हम। खुआ दियौ, टेंशन में बजा जाइ है। हाँ लाउ निकालू खाली रे कुछ भी नहीं कऽ देबौ तोरा एहन मर्दाबा के हम खाय ला देबौ। ई की कहि रहल छी, की कहि रहल छी? दाय केहनो छै तऽ पति छै। जरले पेट लऽ के एलै कथी तऽ पति ये। दाय पति परमेश्वर होइ छै। हाँ, बुझलियै कि दाय। नहि? आँय भौजी जे कहै ओहि बात के मान बुझल ही गे शादी विवाह तऽ कऽ देलियौ, अब केना हम ससुरारि में बसबे से तोरा या बसे के हौ का। आ लेहमान क्या बेर हम हे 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 करबो क्या घड़ी। अहूँ हमर बात सुनू, किया कतेक दिन झगड़ा झाँटी करबै? आय नीक लगैया एना कऽ? ओ तऽ खराबे लागै छै, मजबूरी में की कयल जेतै? आब झगड़ा झाँटी नहि करू, आब दुनू प्राणी रूम में जाओ आ मेल मिलाप कऽ कऽ। हाँ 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 सरकार ये बहुत रुपया खर्चा के लिए विवाह में अखन तक सधबो नहीं केलै हन बुझली। झगड़ा नहि करब, किया झगड़ा नहि ठीक करब? चल चलू तऽ दोनों जाउ। पानी तालमेल से रहू बस, हमरा इएह चाही आरो कुछो नहीं। हाँ कुछो नहीं चाही, जे भेलै से बात बिसरि जाओ। रहू मेल कहिया के बाप रे निकलब? बाप। ऐं, देखलियै देखलियै सब्सक्राइबर बाबू आय देखलियै हमर नमहर माँ के तऽ घिनौना निकलि गेलै बुझियौ तऽ। आइयो तोसक ओते महंगा देलियै सुतै लए आ से नमहर माँ ओहिपर चढ़ि कऽ मुँह दै छलै। आँय जब तोसक गिल्ला भऽ जेतै हमर बेटी खींच कऽ देतै? आँय कहियौ तऽ हमर बेटी खींच कऽ देतै यौ?